ईटाराम टीटाराम कहलियै बड़ा देबै ते तोड़ि गेलै बुढ़ियो देतै तऽ तोड़ि देलकै टन्ना टेने तऽ देखाइए ने पड़ै ने आराम पेड़े पर छियै कि दोसर दिन चढ़ेल छियै। घरसँ नहि बहरेतै एकोटा। हमरा तऽ अङ्गनामे जेना बुझि की पड़ै छै, हम बोझ परक याँटी छियै, कोनो काम नहि यै! जेना करै छी तहिना। ऐ! आँय? बाजार नहि जेबै? एते बेर कथी लए केलियै से हमरा कहू तऽ। अखनिए कहने रहू आबै लए, कतऽ बहरायल छै बनि छानि कऽ? ये ये। हँ, बुझलियै। बाजार बाजार बाजार। धोतरी भला हमरा कतऽ एना माथा कतऽ टाल आबियै। एहिठिना लगेबै, सब दिना ओतै लगबैत रहबै। एहिठिना लगा लेबै, एहिठिना से खिबै पिबैमे ठीक रहतै। ए बोहिरा कथी कहै? हम्म हम्म। बाजार? हाँ। पैसा दए कहने रहे बौआ से। केना के समझाबै? नहि देना छै कोइ हमरा। आड़ तोड़ी जेना नीचा लगै छै, कोना जेबै राज बिराज? अने ढड़का जे प्यारा छै, अने की नहि छै, ठाढ़े ने भेट रहल छै। भगवान जकरा आँखि नहि छै ओकरा बड़ा डिस्टर्ब डिस्टर्ब छै टीटर। कोना के समझाबै बहिरा के? ऐसने हमहूँ बहिर भए जैतियै ने तबे भाषा समझतियै। यै, बाजार जेबै बाजार, चूड़ी लेबै, चूड़ी मुँहमे लेबै, फेरम लवली सठि गेलै, लिपस्टिक। तऽ बाजार तेना या कहितियै तब ने लाबना छियै। लाबना छै। लिअ, मुँह धो लिअ। काल्हि धोबै मुँह। ये भगवान, करम बूटा कहीं का। मुँह बहिरा धो लिअ ने, फ्रेश भए जेबै। मूड ऑफ यऽ, कहै छियै मूड ऑफ छै तऽ धो लिअ ने। ई नहि लेबै, ई नहि लेबै। पैसा लाबू, पैसा। साड़ी लेबै बाजारमे, लिपस्टिक लेबै, लिपस्टिक। ई? हाँ, लेबै बाजारमे, बाजारमे किनबै, किनबै, किनबै। सुनलियै? आबो ने बुझबै ओहन बहिरा। हमरा अपन ताल छै, अखनी ताल माम करबै। ओतऽ बैठल छै आदमी, लार देबै तब ने टाल छाड़तै। अहाँके हम ओते बुझै छियै माथा पैची। नहि बुझलियै हम की कहै छी? नहि बुझलियै अहाँ? केना समझाबू? लीडो लए के तऽ पढ़ल तऽ छै, लीड लए के तऽ समझि जेतै। लिपस्टिक? हाँ, किनबै, किनबै, किनबै बाजारमे। हाँ। तऽ तेना के कहियौ ने। बुझलियै? हाँ, बुझलियै, बुझल। कथी? बकनार छियै हम, साफे बकनारे छियै। कथी कथी? कहलियै ने जेबै लिपस्टिक किनबै, लिपस्टिक। हाँ हाँ। सठि गेल छै। हाँ। तऽ चलू ने, कीन देबै। तऽ चलू। अखनिए? हाँ, छोड़। एगो ए ए गोरिया वाला मेजबान हो, छोड़ दे, आब काल्हि देबै लार। ए कहलकै। बहिरा हाँ। नहि सुनै छ, काल्हि देबै। बहिरा अपने से लोक के कहे। पानि लए लै छियै, पानि पीबै। अपने ई सब चल। बहिरा के एक बहिरा जन्म लेने छी अपने, हमरा ओकरा कहिया। भगवान, पेड़ा नहैत नहि लगै छै। पियै पेड़ा कि नहि पियै? महा ऊँट लगै छै और सड़क कोइ हौ हो तोरी, कोइ नहि भेटै छै ने हौ। कोइ देखाटा देतियै एकटा रास्ता टोनो छै, नहि छै, चारू भर आइरे ठेकै छै। सड़क कोइ बहो कोइ नहि भेटै। बैठे तियै एहिठिना कोरे रास्ता पेड़ा जेतै तऽ कोइ देखाइयो देतै। हे भगवान, श्री सीताराम सीताराम सीता। हमहूँ कहै छलियै जतियै ने, हमरो बहुत चीज छलै लै लए। चलू कनि बढ़ू, हम आँय? 5 मिनट करबै ताबे बढ़ू ने। पीठिए पर रहै छियै। ये तना कहै लए पड़ै छै ने। आगू पाछू एक रति नहि भए सकैए? परो पेशाब करब तऽ ठिठाराम ठिठाराम टेट यहो टेट यहो बंद कर न हो टेट यहो बंद कर न हो टेट कथी ल पानि ठिटे टेट यहो तथी ल पानि ठिटे हो बंद कर न रास्ता टेटा देले सड़क हेबे न करै छ टेट यहो टेट कथी ल पानि ठिटे टेप हो टेट य पानि ठिटे बाबा टेट टेट कथी ल पानि ठिटे टेप हो टेट भिजा देलकै सौंसे दे भिजा देलकै बैठल हम क्या आब हम बाजार जेबै कोना के सब कपड़ा सपड़ा भिजा देलकै देखी रास्ता ताकले तखन से ताक दिए टोय न भेटै छै टोय न आठनी डेटी आठनी डेटी देव पानि ठीट के भिड़ा देलते टोटे भिड़ा देलते बैठल दे बैठ ना टेठ टेठ बहो ओ बाजार जेबै हम राज बैठल रहे हम नहि ताकऽ लगलियै बुझलियै हम धए कऽ ओकरा दहाबर उठा देलियै पेशाब कए कऽ सौंसे देह भिजा देलियै तऽ अहाँके एक तऽ बहिर तऽ छेबे करै आँखो नहि देखाइ छै दहाबर उठा देलियै ओहो केहन छै जे ओतऽ पेशाब करै छै तऽ बैसल नहि उठल सुझै छै एना एना होथरै छलै एना एना होथरै छै देखै छी ने टेठ बहो हमरा जेबै राज केना छै भरि सब? टेठ टेठी टेठी ने हम तोरा सब बिसरि गेलियै पेंटो मे लागि गेल धए कऽ घिना गेलै टोना ठे हो टोना रास्ता हम बिसरि गेलियै ए बाबा सुनै छह टेठी टटा देबरी बाजार देबरी आगे हाँ तू कतऽ जेबही ना हम राज बिराज राज बिराज राज बिराज देखै नहि छह आँखि नहि सुनै छै आँखि नहि सुनै ए तऽ बजल नहि होइ छौ मुँहसँ बाबू डाँटि लाठी लऽ कऽ ठगै छी तऽ बुझै छियै केना छी बजल नहि जाइ छौ बज न हल्ला टड़ैत टड़ैत बा थाकि गेलियौ नहि तऽ हमरा टोनो लोड नहि भेटलै ए बहिरा रे डेटिए तू तऽ आन्हरे छै तू बहिरे छी चुपचाप रह चुप कोन प्याला टेर नहि टे थाहि नहि भेट रहल छै हे भगवान टोना रुको डेट बाबा आबै छी सुनू ने गारि नहि ने पढ़ै छलै नहि टे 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 बा टटा डबा ये तो ना जाइ छु कतऽ जेबही सीताराम। ओहो भगवान रोड टोना छै दैया रोड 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 राज बिराज जबरा रोड टोना छै ये कनी हाँ। पकड़ू तकरा ए बहिरो एकरा कनी एना कऽ पकड़ू आ ना ना जमा भात खाय लए मांगैया हे भगवान कोन दिन जा ना खिया देबै कोनो ओना चीज के कमी छै बड़े टोना टी हे ऐ टे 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 होत रहै छै आँखि ताँखि भांग भी ह टोना टे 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 लोट के मुँह मे बकोर नहि छौ बाघरन भए गेल छौ टल न बुआ टल न ना ना चलू ना टोना टे टे या टोना टोना टी टोना हाथ के नीचा करबी से नहि होइ छौ बौआ टल न टी टोन बौआ टिक दैया एगो हम छियै हम दैया छियै दैया टल दैया की दे कहैया, रोड की कहैया? रोड पर देखा दे दैया रोड पर रोड पर रोड पर दे के रोड पर रोड पर रोड पर हाँ रुक ना ना जाइ छु ना ना जाइ छु ना ना टल हाँ, बाबू, रुक, ना रुक, ना रुक। हे बहिरो तू चुपचाप रह चल जाइ छु ओकरा ना ना जाइ छी हाँ अरे हाथ पकड़ ना ना चल रास्ता रास्ता हाँ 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 तऽ तना के तखनी से नहि बजेल हाँ ना ना चल। आना माथैया ए आ टोना माटे टेबिड़ा अगाड़ी ता ताना माता जाइ छै हम ताना माता खोचा रहै छै कथी लए टल न डाटियो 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 ए भांग तऽ एतऽ सामानो के क्षति करते ई जय पटारे खोचारे छी डाट डाट टोना टिबो आड़े ये ओकरा नहि देखै छै छोड़ि दियौ नहि देखै छै जय पटारे देखी आडाली में ढूढ़ छै बुआ चल नीकसँ चल ओने सोच कए के चल ना चल न डाटे डाटियो कोन कन्हा कोतरा से पकड़ा गेलै ने भगवान एहि सबके बनेलकै कथी लए देखियौ बौआ डाँड़ छा खसलै डाँड़ छा खस है तेरी मना कथी लए गाँव मारै छी एकर धौल देबो छा गाँव हैया छा हैया छो हैया ले धरती के भारी केना छी भाई देखी त, भरि बीच जगह नहि दै छौ भगवान तोर के के केना उठा लै छौ भगवान तोर के मनुष्य नहि छी टल न टल हे हे देख हे गौ गौ बाप गो तोड़ देलकै डाँड़ गो गो बाबू गो गो तू ये गो बा गो खून केलकै गो तेहन भारी छै ने जेना बुझि पड़लै भीत घर उठ बाबा उठी उठी ले उठ बाबा उठ ए बाप रे कोन न कोन एते भारी खाइ भेलै कन्हा उठ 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 ए घैच ना घैच ना उठा ना हमरा दे ए, हाँ हमरा नहि सुझाइ दियौ एकरा नहि सुझाइ दियौ टेट यौ भात यौ दिया ए, भाई, ई तऽ हमरा बुढ़वा ते हमरा बुढ़वा खसि पड़ल है ए, केना के एहन छियै अहाँ बुढ़बा जा बुझै छै नहि सुझै यहाँ बुढ़बा हाथ रहा पड़ै छै ने। कथी के लिए ओकरा मारै छै? खून के लिए हमरो हम लोग तऽ नेना जाइ छियै ओकरा बाबू हगो अंगना में ताके ताके नियन खिजा गेलै हमर गो पान सीताराम, सीताराम। कोइ तऽ बुआ गेलै बुढ़बा गो नहि सुझाइ छै गो मने सीताराम, डोट। के मरि गेलो? के मरि गेलो? कथी ले उठा उठा दे पटकै छी? अगो ने गो मरलै ने गो गाय छै ने कान छै अंगना में ताके ताके नियन खिजा गेलै हमरा बुढ़बा गो। सीताराम सीताराम। ल जो ल जो। एगो बाबू सीताराम, एगो सीताराम। खटल रहे गो। हटे हमरा डाटे टेटी ओने। एगो एगो ई केना के जे चले गो? पटारे दै छी अथी। एगो ई मुँह दुस्सा खाता चले रहे यहाँ गो। राज बेड़ा जाइ छलियै, राज बेड़ा। आई मुँह दुस्सा तोरा ने के रात बिरात सामान दिया ता। भगवान तोना हटे। ल जो ने। भरि बीच जग हो नहि दए दै छै ये। हटे, हटे, बाबू से ने हटे, खाइ गो। ना माथा कतऽ जाना माथा खटाइ छी ओना माथा। घर जेबै, घर जेबै, घर बाप रे बाप। घर जेबै, घर पिपरा। बोली में की बाघ हरम दा पिपरा जेबै, पिपरा। बाप रे बाप, एकरा खातिर बाबा नियन की जा गेलै हमरा ताकल रे बाबू रे। भगवान नहि जो। बाप रे की बाप। भेलै ओकरा बुढ़िया के? एकटा कथी खाना छलै? पैरा एकटा अंडरा सब चलि गेलै, एकटा डिठुरा बुढ़िया के एकटा की भेल? पाकल परोड़। अहाँके कथी भेल? एना अंडरा एना करै भेटै छी? छै तऽ एकटा बहिरा भेटै छै हमर तऽ। की भेल कहू ने? बोलिया तोलिया मारि देल से नीक रे। बहिर एकरा की भए गेलै? फेर सर पटाइ छै। ये घर चलू घर। हाँ तेरी माँ, अहाँके तऽ की करै छै कखनो की की भेल? पक दो रे पाकल परोड़ घर चल। ए बाप रे बाप, कोनो हम बहिर छियै से ओते जोरसँ हल्ला करै छी, कानके जाली पारै छी? हाँ बुझलियै। कथी कहलियै हम? ई गमै छी कि कानमे कहै छै तब सुनै छै। तऽ कथी कहलियै कहू तऽ? कथी कहलियै? कहलियै ने घर जाइ लए। हाँ घर। तऽ ओते जोरसँ कथी लए कानमे जाकऽ हल्ला करै छियै? तऽ सुनै नहि छी ताहि लए। चल, कुछो नहि ने भेल छै एना एना। मुड़िया भेल छै, दिमाग खराब। जखनी बजबो ने तखनी फैनिये उठतो, जेना हम साफे ने कुछो बुझै छियै। चल ने आब जाइत की अछि? बुझती जेतियै एहन दशा नहि हेतियै। कनिये ऊँचे सुनै छियै लेकिन साफे बहिर नहि छियै हम। या ने पढ़बैत रहै छै, कोनो चीज कहबो तऽ हहाइए उठतो, कोइ लुलिया दै छै, कोइ कुछ। चल, ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।